हमसब मिथिला सेना तरफ से आयल छी अहाँ सब जाँच में, जे कि गुप्त सूचना काल्हि आयल रही हम, और हम ई बुझे एलहुँ हन कि हमरा काल्हि पता चलल कि 100 रुपया जे छै अथीके लागै छै ड्रेसिंगोके, ओ जे पट्टी तट्टी बनै छै। एहि वार्डमे एहन कोनो तरहके समस्या नहि है। दवाइ बाहरसँ मँगबै छियै, दवाइ बाहरसँ, दवाइ अन्दर नहि दैए, कोनो दवाइ नहि दैए। कोनो तरहके दवाइ जे छै मतलब हॉस्पिटलसँ उपलब्ध नहि छै। सब दवाइ जे छै से मतलब बाहरसँ मँगबऽ पड़ै छै। जी जी जी। और एहि वार्डमे एहि तरहके समस्या नहि छै 100 रुपया 20 रुपया वाला। जे वार्डमे हमरा पता लागल है ओ वार्डमे चलब। अगला जो है तो कहता है जो इच्छा है दे दीजिए, दे दीजिए। क्यों हम देंगे? हम पेशेंट है तो हम क्यों 10 5 देंगे? तो वो लेता नहीं है, पेमेंट मिलता है ऊपर से। और सूचना भेटल है जे घर साफ करै करैयो के पाइ लैये? नहि, ओहि सब नहि लैये। वैसा तो घर साफ करै छै, ओहि सबके पाइ हमसब नहि लै छियै। ये बात है, झूठ वाला काम है। दूसरा बात, इसमें दवाई भी मिलता है, तो एंटीबायोटिक घाव सूखने का एक दर्द का, दूगो दवाई भी मिलता है। समय पर इलाज होइए? हाँ। समय पर डॉक्टर देखै लए अबै छै? समय पर डॉक्टर देखै लए अबै छै? डॉक्टर अबै छै। धन्यवाद। दूगो तीन गो डॉक्टर अबै छै देखै लए, दिक्कत नहि छै। वएह जे बाहरी दवाइ छै से लिखै छै। इसके अंदर क्या उपलब्ध है, नहीं उपलब्ध है, तो हम लोग को नहीं नॉलेज है। हाँ राजकिशोर जी, अपने और किछु विशेष गप कहियौ एहि सम्बन्धमे। हम की कहब, काल्हि आयल रही इम्हरे, एहि एहि वार्डमे गेल रही, अथी समस्या बुझिके समस्या पहुँच कऽ आयल रहै। और अगिला वार्ड जे वार्डमे एखन हम जायब ऊपर, ओहि वार्डमे समस्या हम सेहो देखायब। ओहि वार्डमे 100 रुपया 20 रुपया वाला पता चलल रहै। और अस्पतालके कनिटा अवस्था देखियौ, लाइट रहै तऽ लाइट चालू नहि छै। और स्थिति देखियौ, कै स्थितिमे जे छै कखनो पेशेंटके जे अहूसँ एगो जे छै लफड़ा भऽ सकै छै, जेतै। एहि तरहके स्थिति छै। जी जी जी। पेशेंट एगो बीमारी लऽ कऽ आबै छै, लेकिन ई अस्पताल दोसर बीमारी लऽ कऽ भेज दै छै। जी जी जी। तकर अवस्था हैया छै सामने। चलू, बहुत बढ़िआँ। हम ई हम वीडियो जे छै स्वास्थ्य विभाग तकर बाद एहि अथी अस्पतालके बाथरूमके हाल आइ हम अहाँके सोशल मीडियाके थ्रू से सेहो देखायब। ओके। बाथरूम के स्थिति एहि दैनिकमे छै कि कोनो सही नहि छै, 10 रुपया दऽ कऽ बाहर लोग जाइ छै। हाँ राजकिशोर, जहाँ कि राजकिशोर जी, कहियौ, अपने कहियौ। एखन बाथरूम के बाथरूम के स्थिति देखियौ। जी जी जी। देखियौ, बाथरूम के स्थिति पूरा ऊपरे में यऽ, पानि बिल्कुल नहि आबि रहल यऽ। देखियौ, पानि बिल्कुल नहि आबि रहल यऽ, आबि रहल यऽ स्थिति देखियौ। बाथरूम के स्थिति बहुत दर्दनाक छियै, बहुत स्थिति दर्दनाक अछि। देखियौ जे पानिक दिक्कत दब रहल। ऊपरे। चलू, ऊपर चलै छी। ओके, देखियौ, ओहिठामक व्यवस्थासँ हम बड़ा सन्तुष्ट छी। सीढ़ियो जे हम देखै छी तऽ वास्तवमे एहन लगैए जे छुएत देरी भरभरा जेतै। आओर राजकिशोर जी, आओर कोनो इम्पोर्टेंट चीज अहाँ देखबियौ। इम्पोर्टेंट देखायब, ऊपर चलू, ऊपर देखबै छी स्थिति। देखियौ, बच्चा सुनै छथिन, प्रधानमंत्री जी स्वच्छ मिशन योजना चलबै छथिन। हैया देखियौ, बच्चाके स्थिति, बाथरूमके स्थिति देखाइए देलहुँ हन। और पेशेंट के सही से इलाज एतऽ नहि होइया, जकर हम आगू जे छै पेशेंट से बातचीत ओके। आबै छै। एतऽ पेशेंट आबै छै इलाज के लेल, लेकिन इलाज के लेल की हेता? स्थिति देखियौ, पैर खींच के फेर नीचा गिरता और कनियो आँखिक मटक हेतै धिया पुता के। देखियौ, स्थिति देखियौ, हैया देखियौ, इएह डी एम सी एच के स्थिति छै। ओ my God. आ देखियौ नाली में। ई तऽ बड़ा विभद्रता है श्रीमान, ई बहुत इम्पोर्टेंट चीज अहाँ देखा देलहुँ हमरा। एकदम डी एम सी एच में इएह। बहुत ई तऽ इम्पोर्टेंट चीज हम देख रहल छी। वास्तवमे एहिठामक स्थिति बड़ा दयनीय अछि। आओर जे कहियै कचरा कहियै या सुगर खाना कहियै, जे सुगर सब बसि रहल अछि। आओर इम्पोर्टेंट चीज देखबियौ अपने। नेता चाहे कोनो संगठन खाली नामके लेल, राजनीतिके लेल कऽ रहल छथि, लेकिन ई स्थिति नहि देखबै छथिन। एतुका स्थिति की छै? एक पेशेंटके जे लऽ कऽ आबै छै, दोसरो पेशेंट भऽ जाइ छै। लास्टमे ओकर जे छै की होइ छै तऽ आदमीके देहान्तो भऽ जाइ छै। हमर मिथिला सेनाके टीम आइसँ किछु दिन पहिले एक आदमीके खूनो जे के काज पड़ल रहै, खून देल गेल रहै। बादमे ओकर अवस्था भेलै, देहान्त भेलै, ओ बचि नहि सकलै। ओकर परिणाम इएह भेटै। आगू हम किछु अथीसँ बात करब, वार्डके किछु पेशेंटसँ, जतऽ हमरा काल्हि कम्प्लेन भेटल रहै। आवाज तब तक उठबैत रहब जब तक सरकार जे चीज पर ध्यान नहीं दे। तो भले सरकार डंडा मारे, प्रशासन डंडा मारे, सब हमरा मंजूर या, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलने देंगे दरभंगा में। तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी। स्वस्थ मिशन योजना चला रहा है। स्वस्थ मिशन योजना क्या स्वस्थ है? पूरा एकदम अस्वस्थ, अस्वस्थ पेशेंट आएगा, दूसरा बीमारी लेकर जाएगा।